आइ जा रहल छी श्रीके जन्मदिनके शॉपिंग करऽ। ई की संगमे ई पीसीके सेहो बैसा लेलकनि। खर्चा पीसियोसँ करबेतनि। पहिलेवला युग थोड़ी छै जे खाली बियाहे आ दुरागमनटामे खर्चा हेतै। आ ई सब ड्रेस देखैत देखैत थाकि जाइ छै तऽ कनि चकरियो चलबऽ लगै छै। आ दोकानवला भैया फराक देखा देखा कऽ अपसियाँत भऽ गेल। आ कहुना कऽ कऽ एकरा सबके पसन्द एलै बड्ड मुश्किलसँ कते देर बाद। आ देखियौ फेर बाहर आबि कऽ फेर आओर कपड़ा देखऽ लगलै। गे भेलौ बस कते देखबिही। कतहु जाइ तऽ पेट पूजा तऽ जरूरिये छै। देखियौ ई छै आइसक्रीम। आ एकरा देख कऽ श्रीके पीसी कहै छथिन हे भगवान केहन असर्ध जकाँ दऽ रहल छै। लेकिन स्वाद नीक छै, बड़ स्वादगर छै। बिल्कुल। ई छलै आइके छोट छिन ब्लॉग। नीक लागल हैत तऽ लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूरसँ कऽ देबै।